हेलो, हम नूतन कर्ण अपन पूरा मिथिलावासीके गोर लगै छी आओर अहाँसबसँ आशा करै छी अहाँसब हमर वीडियो जरूर देखैत हैब। देखिकऽ नीक लगैए तऽ लाइक शेयर जरूर कऽ देबै। आओर आइ हम सोचलहुँ हँ जे कनि किछु हटिकऽ करी, कैला तऽ गीत तऽ बहुत मने देलहुँ हँ, लेकिन आइ हम वटसावित्री पूजा आबि रहल अछि तऽ सोचलहुँ हँ जे अपना सबके पहिल बेर जेना पाबनि होइ छै तऽ ब्राह्मण ब्राह्मणीके आओर सावित्री सत्यवानके कथा होइ अछि। तऽ पहिने ब्राह्मण ब्राह्मणीके कथा होइ अछि तऽ हम वएह आइ कहि रहल छी अहाँ सबके एकटा कथा, तऽ अहाँसब सुनैत जाउ। नीक लागै तऽ लाइक शेयर जरूर कऽ देबै। एकटा गाममे एकटा ब्राह्मण रहथिन आओर ब्राह्मणी रहथिन। ओ बहुत धनवान रहथिन, बहुत बुद्धिमान रहथिन, मुदा हुनका एकोटा पुत्र नहि रहनि। ओ एखन हुनका एकोटा सन्तान नहि छलनि हँ। तऽ हुनकर ब्राह्मणी अपन खाना बनबैत छलखिन, अपने हाथसँ ब्राह्मणके खुअबै छलखिन हँ। मुदा जखन ओ खाना बनबऽ लए जाइ छलखिन हँ तऽ सब दिन हुनका चूल्हाके पाछाँमे एकटा बीअर रहै, तऽ भात पसाकऽ आओर ओकर माँड़ सबटा ओहि बीअरमे ढारि देथिन। ओ सोचथिन जे एहिमे जतेक चुट्टी पिपरी मूस जे हेतै से मरि जेतै, मुदा ओ चुट्टी पिपरी आओर मूसक बीअर नहि छलैए, ओ नाग नागिनके स्थान छलनि हँ, ओ मणि मणिआरि छलनि हुनकर। तऽ ओहिमे जे माँड़ ढारथिन तऽ नाग नागिन जतेक बच्चा हुनकर होइन सब मरि जाइ। नाग नागिन बहुत दुखी रहथिन जे ई केहन अभागिन अइ जे हमर सब बच्चाके खा जाइ अछि, जहिया हिनका सन्तान हेतनि तऽ हमहूँ हिनकर बच्चाके मारि देबनि। नाग नागिन सब दिन सएह सोचथि। एक दिन किछु दिन बाद हुनक ब्राह्मणीके गर्भ रहलनि आओर ओहिसँ हुनका एकटा पुत्र जन्म लेलखिन। ओ पुत्र एक दिन दू दिन होइत 6 मास साल भरि होइत 5 वर्षके भेलखिन। जखन 5 वर्षके भेलखिन तऽ ब्राह्मणी नहाय लए पोखरि जाइ छलखिन हँ, तऽ बच्चा हुनकर बहुत मने जिद केलखिन जे हमहूँ जायब अहाँ सङ्गे। तऽ ओ कहथिन अहाँ नहि जाउ, लेकिन ओ नहि मानलखिन तऽ लऽ गेलखिन अपन बच्चाके। जखन हुनकर बच्चा जाय लगलखिन तऽ पोखरिके मोहारपर कहलखिन अहाँ एतऽ बैसू, हम नहा कऽ अबै छी। ओ नहाय लए गेलखिन तऽ ई बच्चा नहि मानिकऽ ओहो पानिमे गेलखिन पयर धरऽके लेल। ओ पयर जखने पानिमे दै छथिन तऽ ओहिमे एगो साँप निकलिकऽ आबिकऽ हुनका डसि लै छथिन, ओहिठाम ओ मरि जाइ छथिन। हुनका मरलाके बादमे ओतऽ कनैत खीजैत ओ अपन घर अबै छथि। घर अयलाके बाद किछु दिन बाद हुनका फेर दोसर गर्भ होइ छनि, दोसर पुत्र होइ छनि। ओहो पुत्र 2 साल 4 साल 5 सालके होइ छै तऽ धियापुता सङ्गे खेलैत रहै छै। एगो गाछ तर खेलैत खेलैत तऽ ओहि गाछपरसँ एगो सुगबा नाग आबिकऽ हुनका डसि लै छथिन, फेर ओहो बच्चा हुनका मरि जाइ। एहि रूपे हुनका 6टा बच्चा भेलनि, 6 बच्चा हुनकर मरि गेलनि। ब्राह्मणी बहुत दुखी रहथिन। लास्टमे हुनका 7म सन्तान भेलनि, लेकिन ताहि बीचमे ओ माँड़ पसाकऽ ओहि बिलमे धरनाइ नहि छोड़ने रहथिन, ओ सब दिन ओहिमे धऽ देथिन। आओर नाग नागिन सब दिन हिनकासँ दुखी रहै छलखिन हँ, किएक तऽ ओहो हुनकर बच्चाके मारि दै छलखिन हँ। 7म सन्तान जखन हिनका भेलखिन तऽ ओ बढ़ैत बढ़ैत 2 साल 4 साल 5 साल होइत 12 बरसके भेलखिन। लेकिन ब्राह्मणी एकेटा रहथिन जे हुनका कतहु घरसँ निकलऽ नहि देथिन, 24 घण्टा अपना घरमे रखथिन, बन्द कऽ कऽ बाहर नहि जाय देथिन। रहैत रहैत एक दिन ओ बच्चा कहलखिन जे हमरा ने आइ बहुत घूमऽ जायके मोन करैए, जे हमहूँ कनि गाम घर देखऽ चाहै छी, एहि गामसँ ओहि गाम जाकऽ जे की केना छै से हमरा अहाँ जाय दिअ। तऽ कहलखिन नहि बाबू अहाँ नहि जाउ, से देखते छी अहाँके सब जेठ भायके कोनो ने कोनो कारणवश मरि गेल, आब तऽ लऽ दऽ कऽ अहीँ एकटा छी, अहाँके किछु हैत तऽ हमसब नहि जीबि सकब, हमहूँ सब मरि जायब। कहलखिन माय अगर हमरा मरऽके हैत तऽ हमरा घरोमे राखब तऽ हम मरि जायब, आओर जियऽके हैत तऽ हम कतहुसँ आबिकऽ अहाँ लग चलि आयब। तब ब्राह्मणीके सन्तोष भेलनि, कहलखिन ठीक छै जाय लए तऽ जाउ, लेकिन हम जेना जेना अहाँके कहब तहिना कहब। कहलखिन ठीक छै अहाँ जे कहब सेहे हम करब। माय हुनका जुत्ता आनिकऽ देलखिन आओर छत्ता आनिकऽ देलखिन आओर खराम आनिकऽ देलखिन। कहलखिन जे कतहु अगर पोखरि झाँखरि देखब तऽ जुत्ता पहिरकऽ ओहि पोखरिमे अहाँ जायब, आओर फेर ऊपर होयब तऽ खराम पहिर लेब, आओर कोनो गाछ वृक्ष तर अगर अहाँ आराम करऽ जायब ठण्डामे तऽ अहाँ की करब, ई छत्ताके तानि लेब। ओहिना गेलखिन। किछु दूर गेलापर एहि गामसँ दोसर गाम गेलखिन तऽ देखलखिन जे 3 4टा साथी सब सङ्गी सहेली सब अपन पोखरिमे नहाइ छथिन, गप करै छथिन। ई सोचलै जे हमहूँ नहेने नहि छी, आइ हमहूँ एतऽ लगमे एखन पोखरि अछि नहा लै छी। ई सोचिकऽ ओ नहाय लए गेलथि ओहिमे पोखरिमे। जखन नहाय लए गेलथि कपड़ा सब खोलि लेलथि आओर पयरमे जुत्ता पहिरकऽ नहाय लगलखिन। नहाकऽ जब ऊपर एलखिन तऽ कपड़ा पहिर लेलखिन, जुत्ता खोलिकऽ ओ राखि लेलखिन आओर खराम पहिर लेलखिन। आओर खराम पहिरकऽ जाय लगलखिन। तखने गाछ रहनि दोस मोहारपर, ओ गाछ तर ठाढ़ भेला तऽ छत्ता तानि लेलथि। तऽ ब्राह्मण सबके बेटी रहथिन ओहिठाम चारि पाँचटा, तऽ ओ की कहलखिन जे देखी केहन ई मूर्खाबा छै जे जूता पहिर कऽ पोखरिमे ई नहेलैए आ ऊपरमे खराम पहिर लेलकैए आ गाछ तर ठण्ढेमे छै बैसल, लेकिन छत्ता तानि कऽ बैसल छै, जे एकरासँ जकर बियाह हेतै तकर तऽ भागे फूटल हेतै। तऽ ओहिमे एकटा ब्राह्मणके बेटी रहथिन, ओ की कहलखिन जे ई बात अहाँ जुनि बाजू, ई बहुत पराक्रमी आओर बहुत गुणवान छथिन, मुदा हिनका आयु बहुत कम छनि, हिनका कोनो साँप डसि लेतनि तऽ मरि जेथिन। ई बात ओ ब्राह्मण सुनि गेलखिन, लेकिन हिनकर विवाह अगर हमरासँ हेतनि तऽ हम हिनका यमराजो घरसँ माँगिकऽ लऽ अनबनि। ओ सुनि लेलखिन तऽ ओ अपन ब्राह्मण बेटा चलि गेलथि। फेर दोसर दिन ओही पोखरिपर एलथि नहायके लेल आ हुनका रहनि हुनका ब्राह्मणीसँ भेँटो करयके। ओ देखलखिन तऽ हुनका लगमे जा कऽ कहलखिन जे अहाँ काल्हिखना हमरा बारेमे की कहली, जे अहाँ हमर भविष्य जनै छी? तऽ कहलखिन हँ, हम तऽ जनै छी जे अहाँके छओ टा भाय छलनि, छओ भायके साँप डसि लेलनि आ अहूँके साँपेके डसलासँ मृत्यु हैत। तऽ कहलखिन अहाँ तऽ इहो कहली जे हमरासँ बियाह हैत तऽ हमर आयु बचि सकै छै, तऽ हँ, तऽ तखन अहाँ हमरासँ विवाह करू। तऽ ब्राह्मणी कहलखिन हमरासँ विवाह करयके लेल तऽ अहाँके हमरा माय बाबूसँ हाथ माँगय पड़त। तऽ गेलखिन, लऽ गेलखिन अङ्गना, कहलखिन जे सभ कहानी अपन कथा सुनेलखिन, तऽ कहलखिन जे ठीक छै, हम अहाँके विवाह कऽ दै छी। ब्राह्मणके बेटीके हुनकासँ विवाह भऽ गेलनि। विवाहके ठीक 3 दिनके बाद बरसाइत पाबनि रहै। ब्राह्मणी अपन मायके कहलखिन जे परसू बरसाइत छै तऽ हमहूँ बरसाइत करब, जे हमरा बरसाइतके सभचीज अहाँ ओरिया कऽ दिअ। तऽ कहलखिन कथी सब चाही अहाँके? तऽ सात टा बेन दिअ, डाली दिअ, अहाँ चङ्गेरामे औङ्कुरी साँठि कऽ दिअ आ गौरीके नवेद बना दिअ, गौर हरदीके बना दिअ। गौरी नवेदमे फल फूलमे आम, लीची, केरा, अनार, जतेक फल फूल होइ छै से दिअ। कपड़ाके कनिआँ बना कऽ दिअ फुलडालीमे राखि कऽ आ माथपर बोहनी लेब तऽ माटिके बोहनी एकटा आनि दिअ, ओहिमे लाबा भूजि कऽ धऽ दिअ, दूध दिअ। सभचीज कहलखिन। ब्राह्मणी सभचीज ओरिया कऽ देलखिन। कहलखिन जे ईसभ लऽ कऽ हम पाबनि पूजि कऽ रस्तामे आ हम सासुर चलि जायब। तऽ डोलीमे बैसा कऽ विदा कऽ देलखिन। किछु दूर गेलापर बड़ गाछ एकटा भेटेलनि, तऽ ब्राह्मणी बेटी ओहिठाम उतरि कऽ पाबनि पूजय लेल बैसलथि आ ब्राह्मण अपन रहथिन ओहीमे महफेमे, अथी खरखरियामे बैसल रहथिन। तऽ ई पाबनि पूजैत रहथि, सभचीज ओरिया पोरिया कऽ गाछ तर धेलथि, बड़के पत्ता माथमे खोँसलथि, बोहनीमे सभचीज रहथिन, ओहो जाँघ तर धेने रहथिन आ नवेद तवेद ओरिएलै। ताबत देखलै जे ओहीठनी पोखरिके दोसरका मोहारपर एकटा बिलमे सँ निकलि कऽ से साँप हमरा हुनकर ब्राह्मण लग जाइ छथिन। ओ देख रहल छथिन, तैयो किछु नहि केलखिन। ब्राह्मण लग जा कऽ ओ साँप हुनका डसि लै छनि आ एम्हर ई पूजामे अपन पूरा मग्न रहथिन। साँप डसि लेलकनि, देखलखिन घरवला ओहिठनी मरि गेल छथिन, तैयो ई किछु नहि केलखिन आ ई पूजा करिते रहथिन। जखन डसि कऽ आबय लगलै तऽ नागिन की केलखिन, ओहिठाम हुनका बोहनीमे लाबा रहनि, ओ लाबा ओतय छिड़िया देलखिन। साँप देखलखिन लाबा छिड़ियायल, ओ एलखिन जे जाइ छी किछु खा लेबयके लेल। ओ जे जखन खाय लए गेलखिन, चट हुनकर गर्दन पकड़ि कऽ आ बोहनीमे मुँह राखि देलखिन आ जाँघ तरमे दाबि लेलखिन। ब्राह्मणी दाबि कऽ पूजा करय लगलथि। नागिन रहथिन मोहारपर, दोसर मोहारपर नागके इन्तजार करैत जे एतै तऽ हम जोर खेलायब। नाग जखन नहि अयलनि तऽ ओ एलखिन घूमैत, देखलखिन हिनका अपन नागके गर्दन मूड़ी मुँहके दबने जाँघ तरमे आ ई पाबनि पूजि रहल छथि। ओतहिसँ हल्ला करै छथिन कि ये हमर अहाँ बरके छोड़ि दिअ, हमरा बरके किया अहाँ पकड़ने छी, जे हमर बर छटपटा रहल छथि। तऽ ई ब्राह्मण बेटी कहलखिन जे हँ गे नागिन, हम तोहर बरके केना कऽ छोड़ियौ? तू हमर मर छोड़ि दे तऽ हम तोहर बरके छोड़ि देबौ। तऽ कहलखिन नहि, से केना हेतौ, से हम तोहर मरके केना छोड़ि देबौ? से तोहर साउस हमरा बड्ड दुःख देलकौ, तैँ तोरा हम मने डसि कऽ मरि गेल छथुन, तऽ आब तऽ हम नहि छोड़ि सकबौ, लेकिन तू हमर बरके छोड़ि दे। ओ कहलखिन जब तक हमर मर नहि देबै तब तक हम तोहर बर नहि देबौ। बहुत जिद भेलनि। तब सोचलखिन नागिन जे आइ अगर हम नहि हिनका दै छियनि तऽ आइ हम विधवा भऽ जायब। तऽ कहलखिन जे हम तऽ ओहि मोहारपर छी, अहाँके पति दोसर मोहारपर छथि, हम जे अगर पानिमे हेल कऽ आयब तऽ आइ पाबनि छै, बरसाइत छै, तऽ हमरा सीथके सिन्दूर धोआ जायत, तऽ हम माथासँ आइ केना नहायब? एही लऽ कऽ कहै अछि लोक जे नहाय खायके दिन जे माथासँ मीर कऽ नहा कऽ सिन्दूर पहिरै छै, तेल सिन्दूर लै छै, तऽ पाबनि दिन, तीजके दिन सिन्दूर नहि धोअके चाही, ओहि दिन माथा नहि मीरक चाही। सभ चीजके एकटा कारण होइ छै। तऽ ब्राह्मणी की केलखिन जे हुनका माथपर गेरुली रहनि, ओ गेरुली लऽ कऽ फेक देलखिन खोलिकऽ। ओही गेरुलीके सीके सीके चढ़िकऽ नागिन एहि कात एलखिन। नागके जतऽ डसने रहथिन ओहि जगहपर नागिन जाकऽ सभटा चूसि लेलखिन जहर। ना हुनकर ब्राह्मण उठि गेला। ब्राह्मण उठिकऽ जखन अथी करऽ लगलखिन, राम राम कऽ कऽ, तऽ कहलखिन जे आब हमर बरके छोड़ि दिअ। तऽ कहलखिन नहि, एहिसँ नहि हैत। हमर बरके अहाँ छो अहाँके बरके एहि शर्तपर छोड़ब जे हमरा 6टा भैँसुरके जे अहाँ लग मारने छी, छबो भैँसुरके हमरा जिया दिअ, तखन हम छोड़ब। बहुत जिद भेलै। लास्टमे नागिन हुनकर छबो भैँसुरके जिया देलखिन। तऽ नागके ओ की केलखिन? ओतहि छोड़ि देलखिन। ओहिठाम दूध लाबा धऽ देलखिन। नाग दूध नाग नागिन दूध लाबा खा कऽ अपन मणिमे मणियारिमे चलि गेलखिन दुनू। ओहिठाम ओतऽ कनिआँ बरके जे विवाह होइ अछि, तकर इएह तात्पर्य अछि। ओहिठाम हुनकर भैँसुरके सभ छबो भैँसुरके विवाह भेल आ विवाह भऽ कऽ छबो भैँसुर, सातो भैँसुर दियादनी मिलि कऽ पाबनि पूजय लेल बैसलथि। आ 7टा बेन रहै, तऽ सातो दियादनी बेन बड़ गाछके होँकलथि आ बड़के गाछके बेन होँकि कऽ गौर पूजलथि, डोरा लपटलथि। डोरा लपटि कऽ कथा सुनलथि आ तब कथा सुनलाके बादमे जा कऽ से बड़ गाछसँ गरा मिललनि। आ बर बोहिनीमे जे हुनकर बर रहनि, से ओहिके खोँटि कऽ कहलखिन जे अहाँ अपन बर लिअ, पाछाँ फेकलखिन, आ हमर मर दिअ, आगाँ फेकलखिन। अपन बर लिअ, पाछाँ फेकलखिन, हमर मर दिअ, आगाँ फेकलखिन। अहिना 3 बेर केलखिन। तखन पत्ता रहनि बरके माथमे, ओहो उतारि कऽ ओकरो ओहिना कहलखिन जे अहाँ अपन बर लिअ, पाछाँ फेकलखिन, हमर मर दिअ, आगाँ फेकलखिन। फेर कहलखिन अपन बर अहाँ लिअ, पाछाँ फेक कऽ, आ हमर मर दिअ। एहि तरहे ओ 3 बेर कऽ कऽ आ सातो दियादनी पालकीमे बैस कऽ घर एलखिन। जखन घर एलखिन तऽ गाममे किछु दूरपर एलखिन, तऽ लोकसभ कहलखिन जे ब्राह्मणिए से अहाँके तऽ सातो बेटा पुतहु आबि रहल अछि पालकीमे चढ़ि कऽ। तऽ कहलखिन कैला हमरा अथी कहै छी जे भगवानके नहि देखल गेलनि, तऽ सभटा बच्चाके तऽ हमर मारिए देलखिन, आब एकटा छै, ओहो घर छोड़ि कऽ गेल छै, की जाने गेलियै ओकरो भगवान लऽ गेलखिन कि तऽ नहि। अहीँके सातो बेटा पुतहु अबैए। ब्राह्मणी सोगसँ आन्हर भऽ गेल रहथि। जखन छोटकी पुतहु दुआरिपर एलखिन तऽ कहलखिन जे एहन सुन्दर दृश्यके हमर साउस केना नहि देखथिन? तऽ ओ भोला बाबाके स्मरण केलखिन जे हे भोला बाबा, अगर हमरा सतीत्वमे कनिको शक्ति अछि तऽ हमर साउसके आँखि दियौ जे हमरा सातो दियादनी भैँसुरके देख कऽ परिछन कऽ कऽ घर लऽ जेता। भोला बाबा हुनकर प्रार्थना सुनलखिन। सातो दियादनी भैँसुरके परिछन केलखिन ब्राह्मणी आ घर लऽ गेलखिन आ कहलखिन जे जे पहिले भेल तिनका ककरो नहि हुए आ जे पाछाँ भेल तऽ सभके हुए। इएह कहि कऽ कथाके हम समाप्ति करै छी। अगर ई कथा अहाँ सभके नीक लागय तऽ एकरा लाइक शेयर जरूर करब। एहिमे गलती हैत, हम पहिल बेर कहने छी, तऽ अहाँ सभसँ माफी मङ्गै छी आ हमरा सुधारयके लेल अहाँ सब बतायब। नमस्ते। हेलो, हम नूतन कर्ण अपन पूरा मिथिलावासीके गोर लगै छी आओर अहाँ सभसँ आशा करै छी अहाँसभ हमर वीडियो जरूर देखैत हैब। देख कऽ नीक लगैए तऽ लाइक शेयर जरूर कऽ देबै। आ आइ हम सोचलहुँ हँ जे कनि किछु हटि कऽ करी, कैला तऽ गीत तऽ बहुत मने देलहुँ हँ, लेकिन आइ हम वट सावित्री पूजा आबि रहल अइ।